नमस्कार। आइ हमसब एकटा एहन अद्भुत और पवित्र स्थलक यात्रा पर चलब जकर इतिहास और महत्व कतौ और नहीं भेट। ई कोनो साधारण स्थान नहीं अछि। ई बुझू जे भारतक आध्यात्मिक विरासत क एकटा बहुत मजबूत आधार थिक। त बिना कोनो देरी के आओ, एहि अद्भुत विरासत क हर एक पहलू के गहराई से बुझबाक प्रयास करैत छी। जरा कल्पना करो, हम सब एकटा छोट सन द्वीप पर ठाढ़ छी जे भारत आ श्रीलंकाक बीच समुद्रक मध्य स्थित अछि। एकर आभास कतेको अलौकिक अछि। ई ओ ठाम अछि जतय हिंदू धर्मक दूटा सबसँ पैघ महाकाव्य रामायण आ भगवान शिव के प्रति अगाध भक्ति एक दोसरा से मिलैत अछि। ई एकदम से दिव्यता आ भक्तिक अद्भुत संगम अछि। एहि स्थानक वर्णन करैत एकटा प्राचीन भावना अछि। हमरा धो दी, हमरा स्वच्छ करू, हमर हृदयके पवित्र करू और हमरा मुक्त कर दी। ई मात्र किछु शब्द नहि अछि। ई ओ गहरा भावनात्मक आ पवित्र उद्देश्य अछि जे एह पूरा आध्यात्मिक यात्राक मूल आधार अछि। आब एहि यात्रा के हमसब नीक जकाँ खोल कऽ देखा। तऽ चलू, हम सब अपना पहिल खंड दिस बढ़ैत छी, दिव्य एकताक द्वीप, जते रामायण आ भगवान शिव क मिलन होइत अछि। एकर पौराणिक कथा के बुझैत छी। एहि मंदिरक भीतर दूटा बिल्कुल अलग-अलग शिवलिंग स्थापित अछि। बामा दिस रामलिंगम अछि। रावण वधक क पापसँ प्रायश्चित करबाक लेल भगवान राम शिवक पूजा करे चाहत छलाह। समय बीति रहल छलै तऽ माता सीता जल्दबाजी में समुद्र तट से बालू ल के ई रामलिंगम बनेली हैं। मुदा दहिना दिस विश्वलिंगम अछि, जकरा भगवान रामक आदेश पर साक्षात हनुमान जी कैलाश पर्वत से ल के आयल छलाह। जखन हनुमान जी के आबा में देरी भऽ गेल तऽ भगवान राम ई आदेश देलनि जे सदिखन पहिल पूजा विश्वलिंगक हेतेक। ए दुनू शिवलिंग एहि स्थानक दोहरो मूलन के कतेक सुंदर तरीका से समेटैत अछि न। आब ई बुझब जरूरी अछि जे ज्योतिर्लिंग की होइत अछि। ज्योतिर्लिंग भगवान शिवकक दिव्य प्रकाशक एकटा अनंत स्तंभ मानल जाइत अछि। रामेश्वरम पूरा भारत का 12 ज्योतिर्लिंग में से एक अछि और ई सबसे दक्षिणी भाग में स्थित अछि। एकर खासियत ई अछि जे ई शैव आ वैष्णव दुनू संप्रदायक लेल समान रूपसँ महत्वपूर्ण अछि। सोचू, साक्षात भगवान विष्णु अवतार राम एते भगवान शिव के पूजा केने छलाह। ई एकता अपने आप में बहुत दुर्लभ अछि। पौराणिकता सँ निकले कऽ अब इतिहास दिस चलै छी। खण्ड 2, झोपड़ी सँ पाथरक अजूबा धरि, एकटा पवित्र स्थलक विकास। 12वां शताब्दीक एकटा साधारण झोपड़ी सँ लऽ कऽ ई सदियक सफर बहुत रोमांचित करैवाला अछि। पहिने ई बस एकटा झोपड़ी छल। फिर श्रीलंकाक राजा पराक्रम बाहु एते प्रारंभिक पाथरक काज शुरू करौलनि। ओकर बाद 17वां शताब्दी में रामनाडक सेतुपति शासक लोकनिक द्वारा भारी स्तर पर वास्तुकला का काज भेल आ फिर 1769 ईस्वी में मुथुरामलिंग सेतुपतिक नेतृत्व में ओ विश्व प्रसिद्ध तेसर गलियारा बनाओल गेल, जे आइ धरि लोकके आश्चर्यचकित करैत अछि। जरा सोचू, प्राचीन काल में बिना कोनो आधुनिक मशीनक एतेक भारी नकाशीदार पाथर अनाब कतेक पैघ बात छल। सेतुपति शासक लोकनि भारतीय मुख्य भूमिसँ पाथर घिसियाक अनबाक बदलामे एकटा अविश्वसनीय रसद, माने लॉजिस्टिकल चमत्कार केलने। ओ सब ई भारी पाथर समुद्रक रस्तासँ सीधा श्रीलंकासँ अनलने। ई कोनहु तरहें आसान काज नहि छल। ई हुनका लोकनिक असीम भक्ति आ कुशाग्र बुद्धिक अद्भुत प्रमाण छै। आइ ई शाही संरक्षक मूर्ति ए बातक साक्षात प्रमाण अछि जे सेतुपति राजवंश क ओ मारवा सरदार लोकनि कतेक समर्पित छलाह। ई ओएह राजवंश क लोक छथि जे एहि मंदिरक सबसँ भव्य विस्तारक लेल धन देलक आ ओकरा पूर्ण प्रबंधन केलक। ई लोकनि रामेश्वरम क स्वरूप के हमेशाक लेल बदलि देलनि आ ई सब हमरा लोकनि के इतिहास के ओहि पन्ना से सीधा जोड़ैत अछि। आब हम सब एह मंदिरक सबसँ आश्चर्यजनक हिस्सा पर अबैत छी। खंड 3, दुनियाक सबसँ नमहर गलियारा, गणित, समरूपता आ पाथर। एहिमे सबसे बेसी रोचक बात अछि एकर पूर्ण दृश्य समरूपता, माने एकर परफेक्ट सिमेट्री। ई जीवंत आ जटिल रूप से रंगल गेल गलियारा केवल पाथरक संरचना नहि अछि। ई प्राचीन भारतीय इंजीनियरिंग का एकटा उत्कृष्ट नमूना अछि, जते हरेक पाथर अपन सटीक जगह पर स्थापित अछि। एकरा देखि कऽ बिल्कुल जादुई लगैत अछि। 1212, ई कोनो साधारण अंक नहि अछि। ई ओहि विशाल पाथरक खम्भा सभक आश्चर्यजनक संख्या अछि जे एहि पूरा संरचनात्मक अजूबाकेँ ठाढ़ कयने अछि। एतेक भारी संख्यामे खम्भाक निर्माण आ ओहो एकदम कतारमे, ई वास्तुकलाक परम सीमा अछि, जकरा देखिके माथ चकरा जाइत अछि। आब एकर वास्तुकला चमत्कारक विवरण गजब अछि। बाहरी गलियारा लगभग 6.9 मीटर ऊंच अछि आ ई विशाल पाथर का खंभा सब 30 फुट ऊंच अछि। सबसे आश्चर्यजनक बात ई अछि जे जँ एक छोर से दोसर छोर धरि देखल जाय त ई सब खंभा एकटा बिंदु पर मिलैत नजर अबैत अछि, जेना कोनो वैनिशिंग पॉइंट होय। ई एहन सटीक इंजीनियरिंग अछि जे एकटा अद्भुत आध्यात्मिक सुरंगक निर्माण करैत अछि। संगहि दोसर भीतरी गलियारा में ठीक 108 पवित्र शिवलिंग स्थापित अछि। ई कोनो छोट बात नहीं। ताही पर रामेश्वरम का 53 मीटर ऊंच भव्य राजगोपुरम टावरक विशालता तैं अकल्पनीय अछि। जखन कियो एकरा नीचाँ देखैत अछि तऽ ई विशालता ओकरा शारीरिक रूपसँ बहुते छोट महसूस करबैत अछि, मुदा संगे यो एकटा बहुत पैघ इतिहास आ ईश्वरीय शक्तिसँ जोड़ैत सेहो अछि। चलू आब एहि मंदिरक एकटा बहुत ही अंतरंग आ संवेदी हिस्सा दिस बढ़ै छी। खंड 4, 22, पवित्र कुआं, एकटा संवेदी शुद्धिकरण। 22। ई संख्या मात्र एकटा अंक नहि, बल्कि मंदिर परिसरक भीतर स्थित 22 अलग-अलग पवित्र कुआंक विशिष्ट उपस्थिति के चिन्हित करैत अछि, जकरा कुंड वा तीर्थम कहल जाइत अछि। ई सब कुआं मंदिर परिसरक ठीक भीतर रहस्यमयी ढंग सँ स्थित अछि। आब ई सुनू, ई एकटा अद्भुत प्राकृतिक चमत्कार अछि। एहि 22 कुआं मे सँ प्रत्येक जलक स्वाद आ तापमान बिल्कुल अलग होइत अछि। कोनो जल मीठ होइत अछि तऽ कोनो कोमल। मुदा सबसँ बेसी आश्चर्यजनक बात ई अछि जे समुद्रक ठीक बगलमे भेलाक बादो ई कहियो नूनगर वा खारा नहि होइत अछि। किछु गप पचेबा योग्य नहि लगैत अछि, मुदा ई सत्य अछि। प्रत्येक तीर्थक संबंध रामायणक कोनो न कोनो किंवदंती सँ अछि आ ई पूर्ण रूपेण आश्चर्यजनक अछि। मुदा आजुक समयमे ई अनुभव केहन अछि, आउ देखैत छियै। खंड 5, आधुनिक तीर्थयात्रीक अनुभव, भक्तिक रस्ता पर चलब। ई यात्रा कोनो साधारण दर्शन नहीं अछि, बल्कि एकटा शारीरिक रूप से अत्यंत कठिन अनुक्रम अछि जे शुद्धिकरणक यात्रा तय करबैत अछि। पहिल डेग, एकदम अंधार में शांत अग्नि तीर्थम, माने समुद्र में स्नान। ओकरा बाद 22 पवित्र कुआं पर एक एक कप बाल्टी भरी पानी से स्नान करबाक काज, जे शरीर के थका दैत अछि। और अंत में गर्भगृह में पहुंचकर विश्वलिंगम और रामलिंगम दुनुक परम दर्शन करब। ई प्रक्रिया तन आ मन दुनू के पूर्ण रूप से झकझोरी का शुद्ध क दैत अछि। भोर का 4:30 बजे घनघोर अनियार में जखन ई यात्रा शुरू होइत अछि, जखन हजारों श्रद्धालु पियर हैलोजन लाइट नीचा चलत चमकैत स्फटिक मणिलिंगम दिश बढ़ैत छथि, तखन ओहिठामक ऊर्जा आ उत्साह अकल्पनीय होइत अछि। ओ भीड़, ओ कोलाहल आ ओ भक्ति सब मिलि कऽ एकटा जादुई वातावरण तैयार करैत अछि जे सोझे आत्मा में बसि जाइत अछि। ता अंततः एकटा प्रश्न जे मनमे उठैत अछि, कोना कोनो स्थान एकटा साधारण झोपड़ी से एकटा एहन कालातीत पात्रमे बदलि जाता अछि जे मानव भक्तिक अटूट श्रृंखला के सदिखन लेल संजो कऽ रखैत अछि। यही ओहि प्राचीन स्थल के जीवित ऊर्जा अछि जे निरंतर मानव विश्वास आ श्रद्धाक असीम शक्ति पर हमरा सबके आश्चर्यचकित कऽ दैत अछि। यही एकटा एहन यात्रा अछि जे केवल पाथर आ जलक नहि, बल्कि पूर्ण समर्पणक अछि। आ ई प्रश्न सदिखने आगू औरो अन्वेषण करबाक लेल प्रेरित करैत अछि।